10 बाजै छै आ महारानी अखन सुति कऽ उठलखिन हँ आ गेलखिन घुमानी करैके लेल। पता नहि कतऽ जाइ छै, नहि जाइ छै। ने सासुरमे मोन लागै छै, ने नैहरमे रहै छै, एक जगह रहै छै। पता नहि की मोनमे छै, नहि छै। आबि गेलखिन महारानी घुमि। कतऽ गेलियै अहाँ ये? हँ, की करै लए अहाँ बाहर जाइ छी? हँ, घूमे लगे रही। घुमै लए कतऽ गेल रहियै? यहाँ पड़ोस। हँ, तऽ अहाँ एनाहिते पड़ोसे पड़ोसे ने बेन माटने फिरू अङ्गने अङ्गने, बुझलहुँ ने? एतऽ तऽ नौकर यऽ, माय बाप तऽ अहाँ लेल नौकर खरीद कऽ राखि देलक, बुझलहुँ? तऽ हम तऽ नौकरपन्थी करिते रहब अहाँ सबके। हूँ, आब कखनो इहो होइए जे भाउजी अकेला तऽ कोनो बर्तने धोइ दियै कि कपड़े धोइ दियै कि खाने बना दियै? हँ हैया, हमहूँ ककरो अथिए छियै, हमरो नैहर छियै, बुझलहुँ? हमहूँ सासुरमे छियै, हमहूँ ककरो बेटिए छियै, बुझलहुँ ने? अहाँके सासुरमे नहि मोन लगैए? आरामे करे लए आयल कि काम करे लए आयल? हँ, तऽ अहाँ जिन्दगी भरि आरामे करैत रहू। सासुरे वहाँ जायबे तऽ वहाँ काम करिए, हियाँ काम करबो। हँ, तऽ तहन की? कतहु जे रहै छै ने, अहाँ साल भरिसँ बैसल जे छियै तऽ से किया? हँ हँ ये, आब जाउ, अपन सासुर जाउ, बहुते दिन भऽ गेल। किया नहि जेबै? एते जल्दी सासुर भेजैमे कहै लए जल्दी साल साल भरि के रहै छै? जल्दी छै? हँ, हमरा 2 साल भऽ गेल गेल ला अहाँ सबके लागि कऽ, बुझलहुँ? हमरा सब बापक नौकर नहि छी। अभी नहि जेबै हम सासुर। किया नहि जेबै सासुर ये? हँ, नैहरमे कतौ भतार रखने छियै? जब साल भरि भऽ गेल तखन प्यार करै छियै एक लड़का से। ककरासँ प्यार करै छियै? हँ, वो पुलिस वाला से। कोन पुलिस वाला सब? आइ फुलचनवाके बेटा? हँ, एक बात अहाँ कहू जे अहाँके ओहन सुन्दर घर यऽ, ओहन सुन्दर बर यऽ, सास यऽ, ससुर यऽ, तकरा लग अहाँके नहि रहल गेल? हँ, ओहि फुलचनमा बेटासँ अहाँ प्यार करै छी? हँ, ओ एक रत्तीके छौड़ा? हँ। हँ। हँ, तऽ नाटक नहि करू। हमरा लग नहि यऽ नाटक चलैवला आ माय बाप नहि यऽ जिन्दा, बुझलहुँ ने? हम छी भाउज, चाप चढ़ा कऽ मारि देब, बुझलहुँ ने? आ भए जे सुनत तऽ कच्चे चिबा जायत, बुझलहुँ? ओ सनबो नहि करत आ पुछबो नहि करत। प्यार करै छियै सब? भैया के बोल के बियाह करवा देंगे। हम कही? हँ, हम कही? भए जे सुनत ने, सीधा बीचो बीच चीर देत, बुझलहुँ? ओ पुलिस वाला छियै ना गे। तऽ पुलिस वाला छियै तऽ केकर नांगरि लटकल छै? हँ, नांगरि लटकल छै? जाहि दिनमे बियाह करै छल भाय, कऽ देलक तऽ ई दिनमे कहितियै जे हम नहि करब बियाह। हँ, की छै लड़कामे जे अहाँ ओकरा संग नहि रहबैये? आ ओकरा पसंद नहीं हमको। ओ, तब अहाँ से पूछते जे के तोरा पसंद छौ, के नहीं पसंद छौ? हाँ ये, हमर बेटी जे रहतौ ने, सीधा गर्दन दर सीधा मारि देतौ, सीधा मारिए देतौ, बुझलहुँ? मोन नहि होइए अहाँके मुँह देखैके। जाउ, अपन बोरिया बिस्तर बनू आ जाउ, सासुर जाउ। नहीं जाबो सासुर। आ गड़िया मारि के तऽ रहबै, सीधा थकुचि देब, बुझलहुँ ने? सीधा थकुचि देब हम। भाय आबैए ने, भाय पर कपार पर चढ़े नहि यऽ। भायके तऽ कोनो अथी नहि यऽ। हँ, जे हमर बहिन कतऽ की करैए तऽ सर समाज सब थूक बोल फेकैए। दे बियाह के। के बोल देते गो? हम बोलिएगा? क्या, हम क्या बोलबे? आप जाके बोल हाँ? दीजिएगा। अपने जाके, अपने कुकर पर से अपने जाके बोलियोगे ना, हम क्या बोलब? हाँ, आइ छौड़ी के कच्चा चबा देबै बाजर। कतऽ अहाँ, कतऽ बौआयल फिरै छियै? हाँ? ए, गाँव समाज में कथी सुनै छियै? की गाँव सुनै समाज में छियै? कथी सुनै छियै? चौकदरबा से बेसी अथी करै छियै मेन मटक्का। भेलै, घरमे आगि लागलै, ठीक छै ने? लागलै घरमे आगि। लक्ष्मी के कथी करै पुछियौ छियै? सएह हमरो कहैया जे भैया हम की कहाँ करबै? कहियौ। हम देख, तोरा बियाह दान भऽ गेल छौ? हैं? हम ई ओकरा काम लए सब नहि करै छी? हैं? नहि जे रहै के छलै तऽ पहिलहिए कहितै ने। हँ, ई जे अखन जे नाटक करैया घरमे से गई, एकरा मारि दे। हम तऽ मारि कहै छी दे। जाउ, मूस के दबाइ लो, हम खुआ के मारि दियौ, बुझलहुँ? खुआ के मारि दियौ। इएह कुकर बुझबै नहि छल बहिन। मरि जैता हैं, भाग पड़ा जेतै कतौ। तो मार के फेंक दे ना फिर। मारि के फेंक देना। हम कथी ले फेंकियो गे? हैं? हम कथी ले फेंकियो? मन तऽ करिया फुलक्षणी के नहि तऽ जहन मारू खिला के मारि दी सीधे हम। मूस के दबाइ इनका सीधा कहबै कि लोक के, लोक के कहबै मरि नहि, गेलै। नहि, बेटा। हँ? हमरा कहलकै एना एना बात जे छै, तोरा बहिन के देखैत रहै छौ, सासुर के लने जाइ छै। हम कहलियै एना तऽ नहि देखै जाइ छियै, छै, मोन टोल नहि लगै पड़ोस छै। सबटा घिना गेल, टोल पड़ोस सबटा। तो हम सासुर जाए कि ना जाए, ओकरा की की फर्क पड़े? तकरा की फर्क छै भैया ले। के? के समाज के समाज के पास आँखि नहि भतार छै। खाली समाज समाज के बारे में खाली सोच रहा। समाज के बारे हमरा बारे में तो एको बार नहीं सोचिए। सोचलुओ ने, सोचलियो तऽ तें ने बियाह करवा देने रहियो हैं? आ तें जे छै हम कर्म के इएह चढ़ि कऽ हम बाजि नहीं रहल जेबो छै। ओकरा ले। नहि जेबही तऽ कतऽ जेबही हैं? कतऽ जेबही? चढ़ि कऽ जे बाज होइ छै, सीधा गर्दन दबा कऽ मारि दियौ। दरोगा वाले से बियाह करबो। दरोगा वाला से बियाह कर। ओ फुलछनुआ के बेटा जे कोतवालवा छै, पुलिस वाला छै। पुलिस वाला। वाला छै, चौकीदारबा छै। आइ एकरा जे छै मेहमानमा के फोन करै छै आ भेज हँ, देब। करियौ फोन। एकरा भेज भेज देबै तऽ हम वापस आ चले अयबै। कतऽ नहि वापस चलि रहबै। जेबै? हँ, कतऽ? ई घर बुझियौ छै। ताला लागि जेतै गेट मे। धर्मशाला छै रे। बुझलियौ ने, ओतेक जे दवा लऽ के जे गिन के बियाह केलक भाय से इएह दुआरे यार। सर समाज जीवन नाम हँसा दिहन अब जे हमर। भेलै से भेलै, छोड़, हटा, मिटी नहि। दा। मेहमानमा के नहि छै पता। हम नहि रहबो ओकरा लए। तऽ ओकरे पास मे रहबी? हम ओकरे लए नहि रहबो। ओ गे, की कहियो करै छै चौकीदारबा के फोन। फोन करै छियै। गे, फोन कहाँ छौ तोरा? फोन कहाँ छौ गे मौगी तोरा? फोन घरे में हेतै ने। करै छी। घरे में हेतै फोन। नापटा हटा। केना बोलल के देखै छियै, जल्दी आब आबै रहब छै। ठीक छै ने, एकदम खुल्ला। विक्रम भैया हो, भाभी। भैया कहाँ? घरे में छै ई। किया बोलल? किया बजेलकै से कोनो अहाँ सबके नहि पता अछि? नहि तऽ। हँ, नहि तऽ झूठे नहि खेल नहि खेलाउ, बुझलहुँ? कोन की खेल चक्कर के ये बात? दुनू को? हँ, किया बोललियै भैया? किया बजलियै? पूजा करऽ के छै। ए, नहि छै। खाना खुआबऽ के छै। बैठल तऽ खोलि के बताबऽ ने। खोइले के बताबै छियौ। हैं, कथी चलै छौ रे एकरा दुनू, तारा दुनू में चक्कर? कहाँ कुछ। अच्छा, गाँव समाज हमरा झूठा बजतै? ई गाँव जे समाज झूठा बजतै हमरा? सासुर के छोड़ि के, घर वाला के छोड़ि के, सैया के छोड़ि के, सास ससुर के छोड़ि के एतऽ अरगरिया मारने छै। इतना सब कुछ भए गेलै और कुछ कहाँ कुछ? कथी भऽ गेलै बोल। रे, बात के नहि घुमा। नेंगरा के बेटा हमरा सब बात कहि देलकै, बुझले? तू सब जे छै गाछी में भेटैत रहै। नेंगरा के बेटा तऽ हमर दुश्मन हैये, ओ तऽ आरो हमर खिलाफ कर करै अच्छा छै। तोहर दुश्मन कथी के भऽ गेल रे? तोहर घर लऽ लेलियै या तोहर घर लऽ लेलको? झगड़ा भेलै ने ओकरा से। अयौ, वर्दी ओकरा पहिर से झगड़ा लेलहुँ। भेलै की भेलै हमरा नहि पता। ई वर्दी पहिर ना, चुप। हम तोरा से प्यार करै छियौ। वर्दी पहिर कऽ टोपी लगा कऽ अपना आपके की साहब बुझै छियै? हँ? ककरो घर साहब उजाड़बै की चाहै बुझबै छियै? हम? ककरो घर उजाड़बै? हँ, कैला बहसबाजी करै छै आगे? जो सिंदूर दही आर एकर भगा दे। कथी के सिंदूर? कथी के सिंदूर? बियाह करे के सिंदूर कथी? बियाह हम नहि करबै। बियाह करे नहि करबही? पड़तै। हैं? नहि तऽ ए, थाना मे जाके जबरदस्ती। केस कर देबो। अपना कथी की बुझै जबरदस्ती रे? छी? हैं? हँ, सब की के बुझै सुनि छी? निकाल के देतौ। सबटा निकलि जेतौ, बुझै सरकारी चपरासी से नौकरी आ बुझै छी? चपरासी आ। नहि करबै हम बियाह। ने। ए, बियाह तऽ तोहर जे छै ने नाना करतौ, फालतू वाला बात नहि करिहा। तऽ मत जब ई जबरदस्ती तू बोलै ला बियाह करा। अच्छा, ककरो बहिन बेटी के जैसे तू जे इज्जत साथ खेलबे तऽ छोड़ देतौ तोरा? हैं, तोरा बहिन बेटी हम पर एकरा नजर से प्यार नहि करै छी। हैं? झूठो के गैर काहे कुलक्षणी बोले नहि गेलै? तऽ झूठो के बादल नहि काहे होइ छौ? हैं? तोरा तऽ शादी बादल भेल नहि होइ छौ। छौ? शादी भए गेलै तऽ तू काहे ला फेर हमरे साथे बात करले? काहे ला बोले कि ससुराल बाते चलके नहि मायके करै कहाँ छलियै। चलियै? तोरा कहले शादी करबै हम। नहि बोले रहलियै? अच्छा, शादी नहि करबिही, गुल खेलेबही? हैं, गुल खेलेबही? एकरा तऽ बियाह भऽ गेलै तऽ हम किया? ओ, एकरा बियाह भऽ गेल छै तऽ कथी मजा लेबही रे? हैं? तू सब जबरदस्ती करवा रहल छ ने? जबरदस्ती करवा ठीक नहि होतौ तोरा। जबरदस्ती बैंड तऽ कहीं पार्टी हेतै ने। बजबै छियौ। चल। बैंड पार्टी बजबै छियौ। बियाह कर, चल। जबरदस्ती अहाँ सब माला करबै तऽ डालही ठीक देख नहि दोसर होयत पर। अहाँके। तोरा नीक हेतौ? हँ, तोरा जब हेतौ हम नीक? कहै छी कि हम प्यार नहि करै छी, नहि करै छी, तऽ जबरदस्ती कैला मार खा जाइ छै? कैला मार खा जाइ आब छै? करै छी तैयो आ नहि करै छी तैयो, ई दुनू दुनू खुशे खुशे फरियाद जाके छै तऽ जोर बात। जे छै लाश भेज आब देबौ जो दुनू के। तोहूँ एखन से रहिहन पुलिस वाला छौ, बड़का पुलिस वाला। ये एहने कुकर्म करै छै, एहने कुकर्म करै छला, बियाह से पहिले नहि बाजि सकै छला? हैं? रहिहन संगे आ राति कऽ देखन डंटा लऽ कऽ रोड पर मे कुत्ता हँकै ले, बुझलौ? पुलिस वाला, बड़का पुलिस वाला। जो, 1 2 3 4 5 आ भाय तऽ पुछबो नहि करतौ तोरा ने। ने जो, निकल, चल, निकले जो। तोरा ये चल। खुशी छलो ने, ले। इएह खुशी छलौ ने, निकले जो। हमरा खुशी भेल, अपना खुशी नहि।